सुनू ने, दू गोरे जे छै ने एकदम कनि मुस्कान दियौ। नहि तऽ केहन नीक लागै, मगर अपन दोस्त अहाँके ओते प्यार करैया ने, तऽ ओकरा लग पठाइए देता दियौ। सुनू ने, तऽ एना वाला पठा देबै आ कि असगरे पठा देबै? दू गोरे के पठा छी कि दुनू के पठा दियौ? जानि कऽ तऽ ओ बुझिते छै जे मानि लिअ ई दूटा पार्टनर ही, एकटा यार जकाँ जी रहल। हेतै हेतै, पठा दियौ। पठा दै छी तऽ पठा दियौ। पठा देबै। सुनू ने, दूओ पठा दै छी। हेतै ने ओकरा जे नीक लागतै से राखतै आ नहि तऽ डिलीट कए देतै ने। ने सुनू, चलि गेलै, ओ बुझि जेतै। आब ओ देख लेतै। सुनू ने, तऽ हम जाइ छी तऽ। मगर आबैत रहब तऽ। केना बात करै छियै अहाँ? अहाँ बगैर तऽ आब हमरा हमेशा अहाँके याद रहतै अहाँके। हेतै, सुनू ने, हेतै। काल्हि हम 12-1 बजे बुझियौ ने जे छै से हम एहिठाम छी। हेतै। हमरा किछु बाजारके अहाँ काम खा छै। हम खाना ताना एते बनेबै, घरमे नहि खाबै, एते खाबै। हेतै हेतै। हेतै। तऽ चलै छी तऽ। हेतै। आँय? हेतै। सुनू ने, कनि पैसा लए लिअ। हे, पैसा की करबै हमे? काल्हि आयब ने, काल्हिए हेतै। लिअ ने। नहि लेबै यौ, राखू ने बात। सबसँ बड़का चीज पैसे छै। फोटो पठेने छी केना? आँय गौ बा, तऽ हमरे कनिया छै गौ, गौ बा रे पाडर रे, हमरे कनिया भेटो रे। आँय फाड़ि देखै छियै रे गौ बा, वएह छै साड़ियो, वएह छै गौ बा। विदेशमे कते कष्ट कए कऽ कमबै छै, लेबरमे खटै छियै, महीने महीना कहै छै पैसा पठाउ आ देखह आइ इहो पार्टनर हमर केहन बेमान भेलै। हमरे मौगीके कहै छै लव करै छौ, ई करै छौ। आँय आ इमो नहि रहितियै तऽ ई चरित्र क्रिया चरित्रके बात खुलतियै? आँय जाहो इमो, तब कहै छै क्रियाके पास मने सब पैसा महीने महीना महीने महीना की करै छै? रूम भाड़ा लेने छियै। हँ, पढ़बै लिखबै हम जमानोमे ई उ बर्बाद भए गेल। ऋणो कर्जा हेबे करतै शायद, किया तऽ पैसा तऽ ई लीला केलकै बाहरमे रहि कऽ। जा, हँ हँ, वएह छै।